आनी बानी चेक कराबू। आनी बानी चेक कर कोन ले दूर कराबू। देखियो खोलू जल्दी। गई मैया गई मैया की भेल? बाप रे, आनी बानी तो यो, लेकिन बाड़ी झाड़ी बहुत है यो। लगे छै 3 दिन से गैर आर नहि भेल खाना, कते महकै छै। बुझले वाली चले वो काम छै ना। की कहै छै, आइ काल्हि के युग जना जमाना देखै छै कते खराब छै। हाँ, से तऽ सही कहली। तऽ कतौ देखतियै लड़का आर बढ़िया रहै बच्चा के शादी करै ला। हाँ, जे फलाना देखै छियै एना भऽ जाइ छै, एना करै छै, दोसर रंग के बात सुनै छियै। ओहिसँ बढ़िया जे छै से चल कतौ देखै छियै लड़का आ कतौ सेट कऽ कऽ शादी करा दै छी। हाँ, एगो बिल्टुआ छै ने, हुनका से एगो लड़का के बारे में पूछतियै रह। अच्छा, ओ बिल्टुआ, ओ बिल्टुआ। हाँ, हुनका हाँ, लड़का सबके बारे में बहुत पता रहै छै। हाँ, से तऽ एने ओने बहुते घूमै छै, ओ बात से कहै छौ। नहि जे भरि दिन बौआ तो रहै छै उ। हाँ, तऽ ठीक छै, तऽ हम जाइ छियै बुझलो। आ बिल्टुआके तऽ भेँट करै छियै आ ओकरा जे छै से कहबै कि अरे कतौ लड़का छै तऽ हमरा कनि बताउ, हमरा बुचियाके शादी करैके छै ना। हाँ जाउ देखबै। तऽ जाइए तऽ। जाउ। ठीक छै, बुचिया लग रही हम। ये भाई गली की हाँ। वो आने वाली स्कूल छो। पढ़ाई होइ छै बढ़िया। बता जाउ। कतौ भैया जाइ छी कनि बिल्टू के भेंट करे कनि काम छै बुझली बुआ। हमरा के नहीं चला ने। तू आर नहि जो, बहुते दूर छै, की तोरा जेबै? चल तोरा आरके मोन छौ तऽ चल, आ टांग दुखेतौ तऽ तू आर अपन बुझैत रही। होइ छै नहि जाइ लए तऽ तू आर बाते नहि बुझै छी। ए सुनली, बाबू के लौका लड़का देखी बिल्टू नहीं छै पपरा के, ओकरे कहलकै कि एगो लड़का अच्छा देखेला, तब बाबू गेलौ का देखी। हम नहीं करबो बियाह हुआ ना त हम भाग जेबो ककरो जोरे। कथी ला कि तू हमर नाक कटबी? ना, नहीं हम नहीं करबो बियाह। ते अच्छा से रह, बाबू गेलौ का लड़का देखी शादी कऽ देबो। एना नहीं भागे वाला बात, केकरा साथे भगबी गे? केकरो साथे। तब फिर भागे के नाम भाग जेबै। ना, ओहन काम नहीं करिए। लड़का देखे गेलै के बाबू शादी के जाय तू हे जाय, हम नहीं देखै छी जाय। बाबू गेलौ के स्थिर से रह। हम नहीं देखबै तू जाय। अब की एकरा समझाइए? यार तऽ बम्बई में रहै छी बुझली, तू आर गाँव में रहै छी, पता करिए कतौ लड़का हेतै ने। की करबो? पता करिए, घर दुआर पता करिए तऽ केहन छै नहि छै बुझली। हां ठीक। हम जाइ छियौ देखै लए बुझली। वहाँ तऽ अपना आर सब जेबे करै छियै, ओना तऽ तू आर भात पता लगै छै। देवरा बड़ा रे छीना एके टके चलिए निहारे। बाहर कतऽ चललियै? ये बैठल के एकदम कोट पैंट आर लगा के यौ। चलिए लड़का देखे ला, संठिया सुन नाव के छै गा बुझलिए। नाव सुनलियै हन, लेकिन लड़का केहन यौ से हमरा नहि पता। चलू ने देखबै केहन छै नहि। चलू, इएह तो शायद घर छियै फंठिया के। हाँ इएह घर छै। हाँ इएह घर छियै, इएह घर छियै फंठिया के। चलू देखाबै छी अहाँके। सारू, लेनदेन आर के बात यार विचार करिए कि नहीं? कहलिए अहाँ छबे करिए, अरे दोस्त दोस्त देखियौ। दुनू आदमी भेंट हेबो होतै। खाय में जे छै हाँ पुआ पूरी मांस मछली नहीं बनबै के। अच्छा। कतौ बराती गेलियै हम चुतर फल के भोजन नहीं देखलियै। जे चीज के नाव कमाई के यौ, चुतर फल बना दियौ आ 2 गो 4 गो के परसि दियौ। अच्छा। कते खेबै? भेटला भाई? हाँ भाई। घर द्वार आर तऽ बहुत बढ़िया छै। हाँ, घर तऽ बड़ी शानदार रहै छै, रंग में पेंट आर केलकै हन, लगै छै अबरिये। या भेलखिन ठोकन जी। हिनकर नाम छै ठोकन जी। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बढ़िया छियै? हाँ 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 जी। कहियौ। ठीके छै। केना आयल भरे? ई सब हम यार एलियै, सारू भाई छथिन, हिनकर एगो बचिया छै तऽ कहलखिन चलू ओन्ही ठोकन जी के पता लगलै जे लड़का छै बढ़िया एगो है ने, तऽ इएह सब विचार लऽ कऽ हमसब एलियै। तऽ छै हमर एगो बचबा बियाह करे वाला। बियाह करे वाला छै, उएह दुआरे तऽ हम यार एलियै बुझलियै। जाइ छलियै हन ओ ओतऽ मधुबन बुझलियै। हाँ, तऽ रुकू, चाय पानी होतै तकर बाद ने बचबा उचबा के बोलायल जेतै। हाँ। रे बतुआ जो पानी लऽ के आ, कुटुम आयल बारे। बत्तू नाम छै हिनकर, हिनकर नाम छै ठोकू। की की नाम छै यौ? हमरा तऽ बड़ा टेंशन हो गेल। होय। धिया पुता के नाम बत्तू, अपने नाम ठोकू, एगो के नाम फेंठी, फेंटी। अच्छा चलू ओहिसँ कि नाव हाँ नाव से की लेके चली। ठीके छै। कहू कुटुम्ब जी तब केना आयल नहि, ठीके छै, बहुत बढ़िआँ छै सब चीज, बुझलियै। साला की करी नीचे दे पिया देबै साला। No, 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 no. सार मौकै केहन छै, हमर बियाह करे नहि दै छै कि ना। सारके बियाह के आइ पियेबे ने मुतला तब पता चलतै। आइ तऽ साला पी जखनी मुतला पीते आइ भागबे करतै। देखियौ ने पानी उनी पियू। पिउ पानी, पिउ पानी, पिउ। पियू ने कुटुम्ब जी पानी। की भेल कुटुम्ब जी? पानि नून छाला लगलै। हमरो लगलै जाना लागि जाइ लगै छौड़ा दूध का प्यास। हो यो सही पैसा नून छाला तब होय 5 रुपया दे, 5 रुपया दे। अच्छा की भेल कुटुम्ब जी? नहि ठीके छलै, ठीके छलै। कनि बौआके बेजतियै रहए ने। जो रे बतुआ संठिया देखी केनो बैठले आर हते, ओकरा बोला के लके आते जल्दी। अनु रे सार भैया चली ने कल तो बड़ तो हारी एलो ना। कहाँ तो तू गुटका हरदम सार छौड़ी से बात करैत रहै छै कि ना। हेलो जानू, चलिए अभी हमें रखते हैं, बोलबे हम बाद में तुमसे बात कर। ठीक है सोना, बाय, लव you. लड़की चिकन है। कहाँ देखलियै हन अखनी? फोटो नहीं देखली तू? कहाँ दूर बुढ़वा फोटो आर देख के दे तब ना। क्यों नहीं लड़की? चलो ना अखनी चल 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 ठीक। की बोला बाबू? खूब आनंद रहो, खूब आनंद रहो, खूब मस्त रहो, खूब आनंद रहो, खूब आनंद रहो। यो बैठ बुआ। ई तो वएह लड़का छै यो अपना गाँव में। हाँ एक बेर मदारी वाला एले रहे। अच्छा अच्छा अच्छा। एकरे आरी बारी गुल कऽ देलकै। ओ छोड़ा के बोलाबू चेक करे ला। हाँ बुझलियै ओकरे। हाँ कुटुम्ब जी हाँ बौआ तऽ अइले। अच्छा ठीक छै। हाँ पूछबै कनि एगो बात छै का तऽ ओ कनि बुझि कऽ तब कहै छै। ठीक है, ठीक छै, ठीक। एकर पहिले आरी बारी चेक करू। चेक करू ओकर आरी बारी। छोड़ा के आरी बारी गुल कऽ देलकै रहए। अच्छा अच्छा। ओ मधारी वाला एलै रहए ने गाँव में। हाँ आरिये बारी गुल कऽ देलकै। बुझलियै? चेक करू सब नाश हो गेलै। हाँ हमर बहिन के मुरलियो वाली कहत जे केहन। हाँ एगो काम गौर कऽ कऽ लेलियै। अपना दुनू गोटा केना चेक करबै? केना चेक करबै? ओकरा बोलाबू छै ने जिलेबिया। जिलेबिया हाँ ठीक। जिलेबिया के पकड़ू। ओकरे बोते है। हाँ वएह छोड़ा लऽ जेबै ओकरा देख। हाँ ठीक, ओकरे बोलाउ जिलेबिया। चलू एतऽ एलियै लड़का देखै लए। ओ लड़का के ने से ओ एगो मदारी वाला आरी बारी गुल कऽ देलकै। तऽ हमे आर केना कऽ चेक करबै? तू ओन्ने लऽ जइहऽ ओकरा जे छै ने पेंट खोलि कऽ आरी बारी चेक करैके। ठीक छै, अहाँ तऽ कुटुम्ब भेलियै ने। चलू चलू ठीक ठीक। ठीक कुटुम्ब जी खैनी उनी हतै? हाँ खैनी के हमरो खियाम बुझलियै, कनि चूना कनि कम देबै। ठीक है ठीक है। केना एने आइयो तऽ एगो काम छै। कने यौ एने आबू ने कुटुम्ब। हाँ अहाँके बियाह करे के यो। हाँ तऽ करबै ने। अहाँ बारे में एगो चीज सुनलहुँ रहे। कथी सुनलियै रे? कान दिन पौड़ा गाँव में अहाँके अथी आरी बारी गुल कऽ देलक। के ओ मदारी वाला? हाँ। दूर बाई कहिया गुल भेलै कहिया पहिले हमरा हमरा देखाबू वापस अहाँ चलि एलै। पहिले नहि मानबै, देखाबू। देखबे करबै। हाँ। हाँ देखो देखियौ देखियौ देखियौ। गेम बाप रे बाप लागै छै 3 दिन से अथियो नहि केलकै ना, गैरो नहि धुलकै ना, कते मगै छै। मिला जुला कऽ आरी बारी तऽ छै लेकिन बाड़ी झाड़ी बहुते छै। जाइ छै कुटुम्ब के बोलबै। ओकरा कहलियै रहए बुझलियै, आब देखियौ की कऽ कऽ आबै छै। बुझलियै? हौ भैया हौ एने आउ ने। की की भेलै? तखन जे हम गेलियै ने ओने चेक करै लए। हाँ। देखलियै आरी बारी तऽ रहै बुझलो ने केना हाँ। गो, अच्छा। लेकिन बाड़ी झाड़ी बहुते माने रहै। ऊपर से की सार बड़ गाय भाई लागे 3 दिन से गैर ओने धुल के हमरा। छोड़े एहन जगह बियाह नहि करू। नहीं यो एगो तऽ बच्चा खाली बेटा के गैर नाम पोछि पोछि बत्तू कऽ बड मोह संठी आ बाप के नाम भोंकू ठोकू। चलू एतऽ से अपना सब लाख रुपया। कहै छै बाप के नाम संठी, अथी बेटा के नाम संठी, बाप के नाम ठोकू, एगो के नाम बत्तू। ध्यान ध्यान करे के चल चल।